नमस्कार, हम डॉक्टर अजय कुमार सिंह अहाँ सभक बीच आइ फेरसँ उपस्थित छी मैथिलीमे एकटा नव कविता लऽ कऽ, जे एकर शीर्षक अछि गाममे कनियो आब जान नहि रहलै। सुनल जाय हमर ई कविता। गाममे कनियो आब जान नहि रहलै, छोट पैघ केर आब मान नहि रहलै, गाममे कनियो आब जान नहि रहलै। छल दू दू जोड़ा बैल खुटा पर, छल दू दू जोड़ा बैल खुटा पर, घर में आब ओ समांग नहि रहलै, गाम में कनियो आब जान नहि रहलै, छोट पैघ केर आब मान नहि रहलै। बीच दरबज्जा पर मेह गरल छल, बीच दरबज्जा पर मेह गरल छल, दौनी और ओ कराम नहि रहलै। 40 मोनक सिल्ली ढारैत छल, 40 मोनक सिल्ली ढारैत छल, ई सबटा आब निशान नहि रहलै, गाम मे कनियो आब जान नहि रहलै, छोट पैघ केर आब मान नहि रहलै। पटुआ सन केर सपटा बिनैत छल, पटुआ सन केर सपटा बिनैत छल, गोनैर पटियाक आब नाम नहि रहलै। गाँठो अजगुत छल पगहाक सिक्काक, गाँठो अजगुत छल पगहाक सिक्काक, आब मुदा एकर काम नहि रहलै, गाम मे कनियो आब जान नहि रहलै, छोट पैघ केर आब मान नहि रहलै। संयुक्त परिवार मे वास करैत छल, संयुक्त परिवार मे वास करैत छल, आब किनको लओ कमान नहि रहलै। खा कऽ कलो सब कर फेरैत छल, खा कऽ कलो सब कर फेरैत छल, आब मुदा ओ आराम नहि रहलै, गाम मे कनियो आब जान नहि रहलै, छोट पैघ केर आब मान नहि रहलै। न्याय करैत छल गामक पंचैती, न्याय करैत छल गामक पंचैती, आब मुदा पंच भगवान नहि रहलै। सब गामे गामे रहज कहबै का, सब गामे गामे रहज कहबै का, आब मुदा हुनको शान नहि रहलै, गाम मे कनियो आब जान नहि रहलै, छोट पैघ केर आब मान नहि रहलै। डलिया पौती सखारी अमौनी, डलिया पौती सखारी अमौनी काठक बनल ओ खराम नहि रहलै। काकी दादी आर नानीक खिस्सा, काकी दादी आर नानीक खिस्सा, सुत कालमे आब काम नहि रहलै। गाममे कनियो आब जान नहि रहलै, छोट पैघ के रे आब मान नहि रहलै, छोट पैघ के रे आब मान नहि रहलै। जँ हमर कविता नीक लागल हुए तऽ अपने सबसँ आग्रह निवेदन जे हमर चैनलके सब्सक्राइब करबै, लाइक करबै आ शेयर अवश्य करबै। धन्यवाद।